हम लड़की कुमारी छियै सबके दुलारी हम मटक मटक का चलबै नच के करो से जा। हाँ एते से को हम लड़की कुमारी छियै सबके दुलारी हम मटक मटक का चलबै नच के करो से कम नहीं लाज शरम हम घड़ी घड़ी कपड़ा बदलबै हम लड़की कुमारी छियै सबके दुलारी हम मटक चोदा रे क्या चार बजे खसुआ अरे बाय आई तुनकी वाला सारा धुआ कहीं के मोरकी वाला अरे तोरी देखाय नहीं छाव ऐसे छाव कि नहीं छा अंधा छे बीच सड़क में चले छे कहत गई मैं आगे में टांग हाथ तोड़ दीदा हमारी कोई फुटौना कहीं के नहीं तो हाय अहाँ देख के नहीं चलबै छियै आय देखलियै नहीं हम रेडियो में न्यूज सुनै छलहुँ आ से यहाँ धक्का मारि देलहुँ। हम तोरा धक्का मारलू कि तू अपने साइकिल के आगे में चल लेले आय अनहरा पारा कहीं के आ ये नहीं ना जहाज करे छी सच में आन्हर छै की आय देखा उखा नहीं छौ। देखियौ देवी जी, अरे आन्हर हम नहीं, आन्हर तऽ पूरा संसार छै। मान लियौ कि हम आन्हर छलियै तऽ नहीं देखलियै, लेकिन भगवान भगवती तऽ यहाँ के आँखि देने या आय अहाँ तऽ कम से कम देख के चले के चाही ना। अरे हमर बैलेंस बिगड़ गेलै ताहि दुआरे धक्का लागि गेल। बैलेंस तऽ हमर बिगड़ गेल जे यहाँ साइकिल से हम टकरा गेलहुँ आ गिर पड़लहुँ। आय अब की कहै छी, खैर कोई बात नहीं, अहाँ के हम क्षमा केलहुँ, अहाँ जा सकै छी। जा गे दाइ गे दाइ जा। केहन आदमी बुझ, हम छी उत्तर अच्छा माँ करे दक्षिण महा घुर के दुनिया के सबसे अजीब आदमी है बुझ त। खा हम देर भर रहल है। जाइ छी हम साग सब्जी लेने छी, खाना पीना बनबै में लेट होते। कहीं के बुझ केनी महा जा रहल छै कह त जो बुझ कते सुंदर रेडियो में समाचार सुनै छलहुँ आ से कहाँ से मैडम जी एल आ से देखक धक्का मारि देलक हमरा। आँय कतऽ गेलै हमर रेडियो आ डंटा? आँय बुझ केम्हर है? हे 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 बाप रे बाप रे सरबा रे के छहो रे रे हम तोर बाबू छियौ। बाबू आ तू एतऽ की कऽ रहल छी? बाबू हम तऽ रेडियो आ डंटा खोजै छियै। केहन सुंदर आंगन में टहल टहल के समाचार सुनै छला, रे। कहाँ से नहीं कहाँ से रेडियो देवी जी डंटा एलै। एतऽ पर हौ, एतऽ पर। से देखा के धक्का मारि के हमरा चलि गेल। आ तू कहाँ छी अखनी? कहाँ छी? आह, कहाँ रहबै बाबू, अपना आंगने में नहि छियै। आंगना में छी हैं? रोड पर छी तू, रोड पर। आँय, हाँ। रोड पर छियै? बुझ बुझा उ तऽ शुकर माना जब बेचारी तोरा सगले से धक्का मारलक। अगर चार चक्का रह तऽ चापा वएह बीच में पड़ जैता। फेर फेर उधर जाइए चल शर्मा कहीं के। ओहन चिकन से तोरा कहलियो अंगना में बैस कऽ चाय पिया बिस्कुट खो आ से तू अंगना में से टॉल टॉल रोड पर चलेला का एनाहिते आदमी मरल जाय है का। भरि दिन बकरी नाही तऽ हम जे रोमैत रहै छी हे कहैत रहै छी आ कतौ से कतौ ई पहला जाइ। हे भगवान देला तऽ हमरा अनरे बेटा जब भरि दिन हमरा तंग तबाह। देख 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 हे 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 हे, हे, उधर कहाँ जाइ छी? बाबू हम तऽ तोरा से बतिया रहल छलियै ना। ओ हमरा से बतिया छी? हाँ। आँय? हाँ। हमरा से बतिया छी? हाँ तऽ केहन बात तू करै छ? हाँ। तोरा से हम नहि बतियाइ छियै। हम किधर छियै? हम किधर छियै? बाबू हम तोरा कोनो नहि देखै छियै, तू हमरा सामने में छह। रे शर्मा इधर छै इधर। आँय? आ किधर तू देखा रहल छी? ई? इधर छह। फेर देखा, फेर तऽ बढ़िया बात है ना, तऽ कहै के ए। चाही ना तोरा। चल आ घूमे ला चल चल ओकरा रोड पर ना तऽ सब बाप रे गान भी तक चल गेलै। चल इधर गाछ है रे, इधर गाछ है, हट के चल ना। राधे राधे जजमान, कोना कोना अपने हमरा बुलाहार भेजलियै, कहियो की कार्य यै? हमरा ई कार्य पंडित जी, अच्छा। हमरो बचिया छै ने जवान भऽ गेलै आ मोन होइया शादी विवाह कऽ के नीचे हम भऽ जाउ। नीक विचार या, नीक सोचलहुँ या, किया नहि, जरूर जरूर। तऽ अहाँ तऽ घूमै छियै। हाँ, हाँ, हाँ। एगो लड़का देखतियै। जल पिउ। कहलियनि पंडित जी ई तऽ गाम घर में घूमै छथिन तऽ किएक नहि हमरा ननद के लेल लड़का अच्छा खोजि दै छथिन? किया नहि, जरूर जरूर लड़का खोजबै। अपने सब हमरा कान में दऽ देलहुँ या तऽ हम गाँव गाँव में घूमै छियै। हम लड़का जरूर, अगर नीक लड़का भेटत तऽ जरूर हम अहाँ सबके कहब। वैसे भी आइ हम जा रहल छी ढोराइपुर में, सत्यनारायण के पूजा छै, पूजा करबाबै जा रहलियै हन। ओतऽ पर जजमान सबसे भेंट मुलाकात करबै आ बात करबै। जँ कोइ हमरा नीक लड़का टकरा जाय तऽ हम अहाँ सबके कहि देब। कतेक खर्चा करबै अहाँ सब? अरे खर्चा के की बात करै छियै, ओनाहु तऽ देखबे करै छियै हमरा सबके भगवान के कृपा से कोनो चीज के कमी नहि देने। अगर लड़का अच्छा धरा देतै, घर दुआर अच्छा धरा देतै तऽ नगदी देवे में हमसब पाछे नहि हटबै। अहाँ जादे बुझै छियै की हाई फाई खोजै छियै कि मीडियम में चाही? कहै में तऽ लागि जाइए खर्चा करबै छुटे। अच्छा अच्छा, मीडियम फैमिली। हाँ, मीडियम में चाहिए हमरा। ठीक ठीक है, हम ताकि के हम कहि देब। वैसे भी कनि बचिया के हमरा दिखा देतहुँ। अखन तऽ गेल छै पढ़ै लए बचिया। ओ, पढ़ै लए गेल हाँ, छै? आबै में तऽ लेट लगतै। अच्छा ठीक है, बाद में देख लेबै, कहियो देख लेबै। ठीक छै, अहाँके हम फोटोए भेज देब अथी। अच्छा ठीक है, ठीक है, तऽ हम चलै छी। ठीक छै, ठीक छै। राधे राधे, राधे कृष्ण, राधे कृष्ण। आइ के फोफी। हाँ। सुनलियो तोर शादी होय वाला छौ। सही सुनलियै। और कैला तू नहीं करबी शादी से? तू सब दिन कुमारे रहबी? अरे हम अभी शादी नहीं करबै, हम तो तनका दिन के बाद करबै शादी। नहीं नहीं, हमरा तो लगे है तू ना पुजारन बन जेबी, मंदिर में जाके पूजा करिहे। नहीं। अरे बात छोड़, छोड़ाई छै। तऽ के बात छै? शादी केला के बाद ना फोफी, हाँ, आदमी फंस जाइ छै। जे मौज मस्ती कुमारी में करबी उ मौज मस्ती शादी के बाद नहीं मिले छै। बात तऽ तोहर सही छौ, लेकिन फिर भी एक न एक दिन शादी कऽ के तऽ सासुर जाही पड़ै छै ने। आँय? हाँ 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 श्रीमती जी, तहाँ जल्दी शादी कऽ लिअ आ शादी के बाद छोटा छोटा सा नन्हा मुन्हा है तहाँ ओकर तेल लगबैत रहबै, गड़ी तर खींचैत रहबै। चुप रह तू, तू तऽ हरदम मजाके बनाबैत रहै छी। हमर बाबूजी, हमर भौजी सब सोच देखै छथिन लड़का उड़का, अगर कोई नीक घर दुआर मिल जेतै ने तऽ फिर हमर शादी बियाह कऽ देतै। लेकिन पता है एगो बात के हमरो टेंशन होइत रहै है। कोन बात के? यह है कि जते आजादी से अखन छी, शादी भेला के बाद तऽ नहि ने रहबै। पता नहि केहन दुल्हा मिलतै, नहि मिलतै, केहन घर दुआर, ओहि घर दुआर में केना हम रहबै, सास ससुर केहन मिलतै। एहि सब बात के लोक के मन में बहुते से मतलब उलझन रहै छै गै। ई बात तऽ तू सही कहै छी। पिंकी जे छलौ अपना कॉलेज में, ओकर शादी भेलै, तू कहै छली जाइ छी ससुरा में गेल छलियै, बड़ा दिक्कत, घर में से नहीं निकले के मिले हो न। माय लोग गे। घूमे के न फिरे के बहुते दिक्कत होल ओता। यानी कि शादी भेला के बाद जेना लोग जेल में बंद रहै छै ओना रहबै की? हाँ, एक लेके बुझी कि जेले में कैद हो जाइ छी तू। हाँ हाँ। बाप रे बाप। अच्छा गे सोची बात कहिया की? तोरा मन में तो हेतौ कि कैसन दूल्हा से शादी करी? गे, सपना तऽ हर लड़की के रहै छै कि हमर दूल्हा एकदम राजकुमार जी का हो, लेकिन सबके अपना अपना नसीब, पता नहीं केहन से होते नहीं होते, भगवान जाने। आहा, कते सुंदर दृश्य छै, कते सुंदर सीन चलि रहल छै। आह, चुना लाल दई तैयार भऽ जो, कुटुम आबै वाला है। अरे सॉरी, ई सरवा कथी भऽ गेलै? आय, अरे बाप, देखियो, आय अब तऽ टीवी चलेने है आ ओहि म्यूजिक पर नाच रहले है। अरे टीवी बंद कर दे, टीवी बंद कर दे। ये साल के बेटा टीवी बंद के ले रे। आय सरवा कहीं के, आय बाप के तू सार के बेटा कहबी? आय बाबू तू। हाँ। कथी ला टीवी बंद कऽ देलहा? केहन सुंदर दृश्य देखै छलियै। टीवी तू देखै छलही? हाँ। किधर है टीवी? हैया नहीं, हमारे सामने नहीं। बुझा बुझा, सरवा टीवी इधर है आ देखै छलै उधर। ई रे सरवा, तू तऽ आन्हर छी तऽ टीवी केना देखबही? आँय? बाबू, हम आँखि से आन्हर छियै, कान से बहिर नहीं छियै, से हम नहीं सुन सकै छियै। आँय? अरे कान है ना, हम सुनै छलियै गाना। रे आँय? कहलियौ जल्दी तैयार भऽ जो। हाँ। लड़की वाला देखे ला आबि रहलौ हँ। बाबू, लड़की वाला देखै लए आबै छै हमरा? हाँ। बाबू, तब तऽ हम हमरा बियाह हेतै बाबू? हाँ रे, तोरा बियाह होतौ। ई नहि गिर के टांग पहिले तोड़ लिहा। आँखि तऽ एहरा भेले है, भेले छै, टांगो तोड़ लिहा बाद में। ए सरबा, की भेलै? देख देख देख, रे उठ। कतऽ लटकल छलियै बाबू? तू किया हमरा छोड़ि दै छह? रे दुहार पर के जे खम्मा है बिचला से पकड़ के लटकल छली। ओ। आँय? खुट्टा छलै। माथा पची कऽ के छोड़ि देलक। आँय? बाबू, एक तऽ सरवा कते घटक तोरा जे छाँटि देलकै जे लड़का अन्हरा है, छोट खुट्टी के है, ओकरा से भी बात नहीं करब। लेकिन भगवान भगवान भगवती केलकौ हन तऽ किस्मत तोहर टांग उठा देने हौ, है ना? मनसुखा बाबू जे पंडित छथिन, शादी राम घजुआ जी के जे बेटा, अहाँ से तोर रिश्ता लगेलकौ हन, जानी? आ उ कहलखुन कि हमरा 51,000 रुपया दिअ आ यहाँ के बेटा के जे विवाह के गारंटी हमरा ऊपर है का, आ तें दुआरे भैंसी बेच कऽ आ 51,000 रुपया देलियै हन। हे। आ उएह कुटुम लऽ कऽ आबि रहल छथुन। ला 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 हे हे। शर्मा, अखने जाकऽ अखने। बाबू। हे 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 हे, कोट पे, कोट पे जल्दी। बाबू, हमर जे बियाह हेतै हाँ। तऽ हम अपना कन्या के भरि मन देखबै, भरि मन देखबै। फेर देखा, फेर देखा, शर्मा कहीं के हैं? रे तोरा आँखे नहि हौ तऽ भरि मन केना देखबही? एहिमे आँखि के कोन जरूरी छै? हम तऽ तोरा कहलियै भरि मन नहि देखबै हौ, मन से नहि देखबै। से तऽ तू सहिए कहला। जहिया तू जन्म लेलही तऽ भगवान जे करिकबा पोतना लऽ कऽ आ तोरा आँखि पर पोति देलकौ, तहिया से तोरा लेल जे है दुनिया कारी कारी भऽ गेलो, बुझलही? सही बात कहै छक बाबू, ई तऽ पूरा दुनिया हमरा कारी बुझाइया। अरे सरपा देख, फले फले कपार हाथ अखने बाबू हाथ तोड़ ले। बाबू की है रे? कहक ना, कहक ना, दुनिया कारी छै ना। बुझक रे, दुनिया तऽ रंगीन है लेकिन तोरा खाली कारी बुझाइत होतौ। तऽ बाबू हमरा कारी किया देखाई दै छै दुनिया? रे तोरा यही दुआरे देखाई दऽ रहलौ हन, ई तोरा जे बोल जाय कहू ना जे फ्यूज कऽ गेलौ, फिलामेंट उड़ि गेल हौ, तें दुआरे दुनिया कारी कारी देखा रहलौ हन। से बात छलै तऽ हमरा कहै के चाही ने ई बात। इधर छी हम रे, इधर छी। ओ, चलबा देख, देखै छ कोट जे उल्टा पेरने है से सब गर्दा माटी लगा देलकै। उल्टा पेरहा गेलै। सोझा ना पेरबी रे। बाप रे बाप। बात कहिया हमर बटम सब चीज कहाँ हमरे कराए पड़ैया, हगनी मुतनी। कम से कम अपनो से तऽ कुछ तऽ कुछ कॉल कर। अरे सीधा पर बाबू। हाँ। कुटुम का खैने हेतै? औतै ना, औतै ना, पहिले तू ठीक हो बैठ। भाई ठीक होकर चल जा। हे हे, फिर उधर जा, इधर आई चौकी, इधर आता बैस, आता बैस। बाबू छियो। नमस्कार नमस्कार पंडित जी, नमस्कार। आओ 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 आओ। रुक रुक, कुर्सी लगै छी, कुर्सी लगै छी। देखी लड़का के घर द्वार। बाबू इएह लड़का के घर द्वार छै। हाँ, ई अपने लड़का के बाबूजी भेलखिन। हम ही लड़का के बाबूजी भेलिए। हाँ। अपने के घर द्वार नहीं बनेलिए? हाँ। आय? अपने के घर द्वार नहीं बनेलिए? नहीं नहीं, दूटा इंदिरा आवास वाला मकान जे पास भ गेल है त बिना मतलब के अपन पैसा किया फसैये हम? सहिए कहै छियै, सहिए। वएह भर से रुकल छियै, वएह भर से रुकल छियै। यो झूना लाल बाबू, घर द्वार की छै? अरे लड़का अमेरिका में रहै छै, गोइठा फैक्ट्री के अथी वहाँ पे खोलने छै कार्य, जानलिए कि नहि? अच्छा, इनकम टैक्स के जे छापा पड़ जाइ छै, हाँ। ताहि दुआरे घर द्वार नहि बनेलकै या कि इनकम टैक्स छापा पड़ जाए। बुझि गेलै, बुझि गेलै पंडित जी। हाँ हाँ, वैसे भी तो वहाँ पे तो बड़का फ्लैट है अमेरिका में। जखन के कंपनी चलबै छै तऽ फ्लैट तऽ ओतऽ हेबे करतै। हाँ, कंपनी की बड़का कंपनी। पंडित छै। जी, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। की करै छै बाबू? भुटवा मर्दाबा के भेलै? हाँ, अरे भुटबा, ई तऽ लड़की बाबूजी छै। अते भुटवा? यौ, तऽ ओकर तऽ बेटियो भुटिये होतै। बेटी की कहू ढाई बाबू, अरे हमरो संदेह रहे, मगर जब छवि देखलहुँ बेटी के तऽ बाप रे बाप, हमरा तऽ आँखिमे गड़ि गेल। हम कहलियै ई लक्ष्मीनिया जकरा घरमे जेतै ओ घरके तऽ भाग्य बदलि जेतै। बस बस बड़ बस, बस। गुरमंदी, बड़ ओहने लड़की सुंदर। चाही, ओहने लड़की चाही। ओ सरकार, हम तो झूठ फसक्कर बाजि के ओ लड़की के अहाँके घरमे करवा लेली हन, मगर ओहन लड़की तऽ अहाँके लड़का से करबे नहि करत। जँ बुझतै कि लड़का अंधा है, भुटबा है, कि करबे नहि करतै। की करबै केनाहितो छाउर धऽ कऽ बाप के झाँपि पोति कऽ हमरा बेटा के उद्धार कऽ दियौ। यौ पंडित जी, कथी गुदुर गुदुर करै छियै यौ? लड़को के तऽ देखबाउ। हाँ हाँ, जरूर जरूर। अरे देखबै लड़का तऽ देखबे करबै। लोक सब की गुदुर गुदुर करै छै से हम अखन तक नहि कुछ बुझलियै। आँय, बियाह छै हमर आ बाबू किया तड़फड़ायल छै? एते किया तड़फड़ायल छै बाबू? बाबू। अरे आँय, केम्हर छा? इधर छियौ हम, इधर। ओ, इधर आय हो। बियाह हमर हेतै आ तू किया छट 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 करै छह? रे सर, अरे केना केना का झाँपि पोति कऽ तोर विवाह करवा रहलियौ हन। कुटुम के पास में जइहे ना, हाँ, तऽ पता नहीं लगे के चाही तू अंधा छी। आ, हम से तऽ बुझै छियै सबटा गप, सबटा गप बुझै छियै तोर। ओरिया कऽ, ओरिया कऽ, ओरिया कऽ। अच्छा। ओना पकड़ि के लऽ जेबै तऽ ओ सब बुझि जेतै लड़का अन्हरा है, ताहि दुआरे अपने होशे हवाले में जो। एकदम तू छोड़ दे हमरा, हमरा हटा, हमरा नंग से हटा। डंडा से ठाइ कऽ जो, ठाइ कऽ बैठल लिया। अबै लड़का, अबै। की भेल यौ? लड़का आ रहलै हन। अबै छै? हाँ हाँ। जल्दी जल्दी करवाओ, जल्दी जल्दी करवाओ, लाओ ना। गोर लगै छी, गोर लगै छी। हाँ, गोर लगै छी। बाबू बाबू गोर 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 लागै लागै छै। चूल्हा के गोर लागि रहल छै। औ यौ देखो ना अहाँ के बेटा की कर रहल है। हे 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 ये सरवा रे सब तू तो और करबे तू। हम तऽ बतियाइ छलियै कुटुम्ब से। बुझक सब पोल खुलि जेतै तऽ बाप कहिया हुआ ली है। जजमान अहाँ सब धैर्य बना के रखियो। बाप के अलहुआ हम धैर्य बना के राखियो। हम घर सम्हार लड़का के रखियो। बैठ बैठ। कतऽ बैसी? आता कुर्सी है। ए यहाँ सबके दुआरे जाय लबै गेल छलै पानी। हाँ हाँ बुझलियै? अहाँके लड़का बड़ी संस्कारी यऽ। हाँ हाँ संस्कारी रहतै कोना नहि, पढ़ल लिखल छै तऽ संस्कारी रहतै नहि। यौ कते पढ़ल लिखल छियै? बी ए पास कऽ के मैट्रिक में नाम लिखेलहुँ।